जनकपुरमा सार्वजनिक यातायात सडकमा नकुदेको 6 महिना हुन लागेको छ। निर्वाध रूपमा पसल, विद्यालय, बजार, सरकारी कार्यालय नखुलेको समय त्यत्तिकै समय भएको छ। पटक पटक वार्ता र संवाद भए पनि आन्दोलनकारीको माग भने जस्ताको तस्तै छन्। आन्दोलनले राष्ट्रलाई नै ठूलो क्षति पुर्याए पनि राज्य उदासीन भन्दा महिनौसम्मको आन्दोलनले सर्वसाधारण शास्ति बेहोर्न बाध्य भएको आन्दोलनरत पक्षको आरोप छ। सर्वसाधारणले भने आन्दोलनमा आफूहरू सक्रिय सहभागी रहे पनि वर्तमान स्वरूपमै गरिने सङ्घर्षबाट राज्यले नसुनेको भन्दै स्वरूप परिवर्तन गरी अघि बढ्न सुझाव दिएका छन्। तिनो पार्टीके एकटा एकरा सबके के बुझाइ छै जे ई देशै हमर छै आओर ई सब जे छै से मधेसी जनताके, मधेसी नेताके आओर मधेसीके भावनाके सब दिनसँ जे छै से विपरीत काज सब करैत आबि रहल छै। ई आन्दोलनरत आओर ई मधेसी कदापि मानक लेल तैयार नहि हो आ हमसब ओहिमे सहमति छी। चाहे जे किछु करऽ पड़तै से हमहूँ सब करऽके लागि तैयार छी। तुरंत जाउ, आइयो जाम करू जगह पर, काठमांडू जाउ, काठमांडू जाम करू, तब तकर बाद कोनो डिसीजन निकलतै ओहिसँ पहिले डिसीजन निकलू। मरका बंद करबै, नाका बंद करबै, ओकर जे है सरकारी ऑफिस बंद करबै, ओहिसँ जे है ओकरा धक्का पहुँचतै ओहन काम करबै। अपने किराना दोकान बंद के अपने तराईवासीमे जे है ककमो तऽ दुख नहि। मधेसका 8 जिल्लामा आम हडताल जारी रहँदा कालोबजारी फस्टाएको छ। बजारमा सामानको अभाव छैन तर उपभोक्ताले दोब्बर मूल्यमा खरिद गर्नु परेको छ। नेपाल आयल निगमले 100 रुपियाँ भन्दा कम मूल्यमा झारेको पेट्रोल बजारमा खुलियाम 150-300 बिक्री भइरहेकाले त्यसको प्रत्यक्ष असर उपभोक्तामा परेको छ। कुन असर नै परिरहले जे सिंहदरबारमा बैठल या वरिपरि जे उत्तिन दलके छ ओकरा कोन समस्या नै भऽ रहल छै। मधेस आन्दोलन भऽ रहलै, मधेसियेके समस्या भऽ रहल छै, जकरा कोनो एहन ठोस विकल्प चूज करऽ पड़तै, इंटरनेशनल लेवलमे आवाज उठाबऽ पड़तै। आन्दोलनके स्वरूप चेंज करके सरकारी कार्यालय पर सब जे है ताहि सब पर बेसी केन्द्र बिन्दु बनाके आन्दोलनके स्लो रूपमे आन्दोलन जारी रखऽ पड़बै। ई जब जनता भी अस्त व्यस्त भऽ गेल छै तऽ ओहो विचार करके कुछ अहाँके बता देलक लग रहा विद्यार्थी सबके पढ़ाई स्थिति भऽ रहल छै, जानिए SLC के परीक्षा होवला ही विद्यार्थी पढ़ाईमे तऽ ओहि सबपर ध्यान दऽ के अहाँके कुछ कुछ बाजार करके चाही आ सरकारको दबाव बनाकर। आन्दोलनलाई सुरक्षित अवतरण गर्नभन्दा संविधान संशोधन गरिँदा समेत आन्दोलनरत पक्षसँग छलफल नै नगरी संविधान संशोधन गरिनुले आन्दोलन झनै लम्बिने सङ्केत देखिएको छ। महिनौसम्म आन्दोलन जारी रहँदा अरबौँको क्षति बेहोरेका व्यवसायीलाई ब्याज मिनासहित सर्वसाधारणलाई राहत दिनुपर्ने आन्दोलनरत पक्षको माग छ। यति लामो आन्दोलन हुँदा समेत राज्यले नसुनेपछि सिंहदरबार केन्द्रित आन्दोलन गर्ने आन्दोलनकारीको भनाई समेत भाषणमै सीमित हुन थालेको छ। सगरमाथा टेलिभिजनका लागि धनुषाबाट ईश्वरचन्द्र झाको रिपोर्ट।